हम ना रहब सैया ऐ माटी के घर में पक्का पिटवाए द बलमुआ पक्का पिटवाए द हो सैया पटना शहर में पक्का पिटवाए द बलमुआ हम ना रहब सैया अयाला बेस्टर के घर में छतवा पिटाए दा हो सैया छतवा पिटाए दा हो सैया दिल्ली शहर में पका पिटवाए दा हो सैया। ए कतेक लोक जे छै से सब बाहर जाइ छै आब हम गाँव केना कहले छौ जे पक्का पिटबे देतौ आँय? मर गे धछिया तोरा के ला देह में मरचाई नहीं तो लाग गेलो गे अपना से के कहबे त तोरा के ला लागै छौ गे। अरे त पक्का पिटबे देतौ एना सपना में सपतैते रहबी बुझली कि नहीं आ कहियो नहीं पक्का वाला घर में जाइबी। ओ देखी है एकदम पक्का के घर हेतै ओइ में जे छै से एसी कूलर सब हेतै। एसी कूलर हेतै सब ई त जुमे ना छै से एहन अथी पर रहबै जे बढ़िया से टाई वाला जे छै से अच्छा। पर्स लगतै ओइ पर जे छै से आराम से चलबै। एगे बूढ़ भए गेलियै तऽ जुड़बे न करलो पक्का पिटबै के आब कखनी कबर में चलि जेबी तब अगे। पक्का पिटबै आ हम बूढ़ भऽ गेलियै तू जुआने छी गे तब धछिया। की, देखी अपना तऽ। से पर छै के तऽ अथी करै छी गे। अखनी हम 16 बरस के ए छियै। अखन तऽ तोरा माँ के से दूध बहै छौ हाँ लाज गे। तऽ हेबे नहि करै छौ गे धछिया। हम्मा से के कहबै ने पक्का पिटबै से तऽ छौ कोरिया भरि दिन आइ दूरा पर आइ दूरा पर भेल बोलै छौ ओही सब पक्का काटि देखबी आ आ तोहर हमर से? समय तऽ कमाइ छै। एकर से आइ आबै लए दै छियै हम अपन से हाँ, देख, अलग कर खेती देबै गृहस्थी से लऽ कऽ आ लोक बलोक से लऽ कऽ आ सब जे छै से कोर्ट कचहरी सब जोतै छै सब फाइल जोतै छै तब कोनो अथी छै जखन चाहबै तखन दिल्ली में मुंबई में सहरसा में जहाँ मन होतै तहाँ पक्का के पीट लेबै पटना में जतऽ मन अच्छा ततऽ। अच्छा सपना में सपनैते रहबी आबै छै हमर घर वाला कहबै कि अलग भए जाओ आ चलू दिल्ली बम्बई में ओहो। रहबै गे। महल में रहबै। जे मन तोरा सेहे मन हमरा। हाँ। ओहिमे की कहै छै कि माघ में पानि भेल ने आ भाय भिन भेल ने हमरा ओहिसँ कथी अथी छै गे। हम तऽ चाहै छियै कहिया भिन भए जेतै तोहर मुँह देखै लए नहि मिलो। के तोहर मुँह रे काल मुँह मुँह हमरा देखै देख छियै केहन तोहर छौ। मुँह देखै छियै तऽ हमरा अंचल ने मुँह पानि लागै के घोटा एकदम गेल से धछिया बेंग तैमे। मुँह जकाँ लागै छौ लागै तऽ तोहर, छौ गे छुछुनर। छुछुनरिया, छुछुनरिया। धछिया लाज नहि होइ छौ करऽ हमरा कथी के लाज हेतै गे, तोरा लाज बेशर्मी शरम दऽ नहि छौ? लहऽ छौ तोरा बहिन गे, ई कथी के हल्ला भऽ रहल छै ई मतलब जे रामलीला शुरू केने छी अहाँ सब? कथी के हम कहलहुँ जे अहाँ नहि हम एते कहानी कहै छी तऽ अहाँ भावो के बात के सपोर्ट करै छी हम नहि रहम हमरा जे छै से आब एक एकरा साथे हमरा नहि रहै के छै हम कहै छी ने मर्दबा जायब जब से भील करू तऽ अहाँ किया नहि सुनै छी? कनिया बोहरिया छै कथी कहै छै कनि अथिये से चलबै ने। जब देखू तब नहि, भैया नहि। उलहना दैत रहैया। अहाँ रहै छियै, अहाँके बाहर मे घरवाली। रहै छियै, कतऽ खेती गृहस्थी कतऽ रहै छियै, लोक ब्लॉक मे कोर्ट कचहरी कतऽ घुमैत रहै छियै लेकिन भरि दिन आइ धोचिया से हमरा पटै नहि यऽ खेल ओन्ने पचत यऽ से अहाँ देखै छियै? देखै छियै तऽ अहाँ ने करै अहाँ सब छियै। जियऽ नहि देब हमरा से बुझि गेलहुँ ने एहि घरमे एक रत्ती आब रहै के नहि, हर हर घर घर हर हर हाँ, घर तऽ हरदम तें करैत रहै कहलहुँ छी। जे एहिठमा से अरे एक काम बाप रे करू बाप। नहि हेतै तऽ चलू पटना चलू दिल्ली चलू मुंबई जतऽ जे ततऽ जाके एतुका घर घर आरी बेच कऽ ओतऽ पक्का पीट लेबै। घर बुझलियै, एतऽ नहि रास्ता बेच देखियौ। लेतै आ चलि हाँ, जेतै। सही है ई धछिया के बेटी हमरा चैन नहीं रह दैया केना गारि दै छै? हाँ, हम कहि दै केना छियै, गारि छै? हमरा सहिए गारि कहै दियौ। छी। ये कनिया एते की पटर पटर अहूँ लोल चलबै छी? भैया एकरा के समझाबू ना अहाँ, हमेशा इएह बोलै बजैत हम रहै बोलै छै। छियै, ई हाँ? सब तऽ- जादा जे छै लबर लबर नहि कर कतऽ गेलो से? ये आइए किया एते हल्ला उल्ला करै जाइ छी अहाँ हम सब? हमरा भाई आइ एते तऽ होई हम तऽ हम नहि दियोर समझबै आइ चकठवा के हम सतौना पुरखा के उड़ाइ देबै। कथी के हल्ला भऽ रहल है? कथी के? देखियौ ने गारि केहन खराब खराब दै छै। बाप के जे हम भैया जे पलंगा पर अहाँके रखने छै भौजाइ। झूलै ले हाँ। से हम नौकरनी छी हाँ जे कऽ कऽ दैत हम खाइ ले। ई नया नया कनिया मनिया अयलै तऽ अभिये से जेतै बन भाग आ खाना पीना जेतै बनबै लए। अहाँ बूढ़ भऽ गेल तऽ अहाँ नहि बना के गे खेबै तऽ मे के गे मे अच्छा, हम बूढ़ जानै भऽ छी छियै, अखनी हम जमाने अहाँके छी। मे आँय के कर हम साउस तऽ बड़ भाई में ये बड़ भौजाई जे है में ये दखिल ना होई है। हमरा बुते नहीं है नहीं है जे आब ठोक ठोक के दैत अरे रहबै दुनू खाइत मिल रहबै। के करू ना। नहीं करै बहुत छै भऽ यौ। गेला भैया जखनी देखै छियै तखनी हमरा बहू के ठुनकबैत रहै जखनी देखै छियै तखनी गारि पड़ैत रहै। कथी है कथी है कथी छै अहाँ के बहू के लोल ए, बरसाबू ने तऽ ओहो ने गारि पड़ैत होतौ। हाँ। हमरे कनिया रखले गारि पड़ै छौ आँय? सबर सबर करै छै लबर लबर करै छै। अलग भए जाओ अपना आरके ठीक यऽ। ये बहुते मुँह देखै छियै केना केना बजैत रहै छै। तऽ सेहो कहि दो ने खोलि के सेहो कहि दो तू खोलि के नहि। भिन हत भिन बहू लऽ के तोरा बजैत रहौ। मन होइ छौ भिनै के तऽ भऽ हमरा जो। मन होइए ना भिनै के। हमरा सबके नहि होइए मन। तोरा दुनू से आबऽ के है। अहाँके किया नहि मोन होइ छै जब अखन तान धेलखिन भिन होइके तऽ भिन भऽ जाउ सब दिन ओकरे अथी करैत रहबै आँय करैत रहबै अखन अरे जे एक रहै छै तऽ एकता में बड़ प्यार होइ छै। अरे तऽ एना जे दुनू प्राण रहबै तऽ हम चलि जेबै कहाँ पर आ कौआ काठी जकाँ रहबै। हमरा कौआ काठी नहि तऽ नीक लगैया नहि हैत तऽ हम एगो दूगो नौकर चाकर के राखि लेब नहि चाही नहि चाही अगर एना रहबै तऽ हम नैहरा मर्दबा रुसि कऽ चलि जेबो हम नहि रहबै। बाप रे जे हाँ, अहाँ से से जा। ए जे करे का से कला ई फुदुर फुदुर नहीं नहीं तो तो तमें ना फुदुर फुदुर हाय, कहानी नहीं बतिया अहाँ करै अरे, छी फुदुर मुदुर फेर से। एहन बात नहि बजियौ फेर हमरा मुंह संभाल के ए, बोला दे, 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 नहीं दे, चल तू बोल भाई चल देखबा तू देखबा हो देखी देखी सबटा ओइ धसिया के धल के हो तोरा बचा के मार देलकै मार देलकै तोरा हम छोड़े वाला छियौ तोरा हम छोड़े वाला छियौ देखी तो ये मगिया बच्चा देखी धसिया के बढ़िया से दै छौ तोरा की बुझाई की बुझाई तोरा की बुझाई की बुझाई की बुझाई मार दे गाय ओना नहीं मार देबो एना नहीं हटतै चल केस कर चल केस कर केस की करत हमरा केस कर जाइ छै केस करै ओना नहीं हटतै सब सामान के केस कर आप संग में नहीं रहबै संग में नहीं रहबै अपना मौला के हट बताए संग में नहीं रहबै इज्जत करै छलै आब तोरा इज्जत नहीं करबै हमरा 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 घर वाली मारबा है हमरा घर वाली जादे बलगोरी नहीं तऽ खाबा बलगोरी नहीं बलगोरी तोरा हो बहुआ के बात पर तू घर के मार के है लोग लोग लेके जाए लोग लेके जाए जा घर में रहबै ना गए हमरा घर नहीं नहीं बुझबो बकरी बहा के लाज नहीं होय भावे के देह में करती है भावे के देह में करती है लाज नहीं होय हेक दाही मुंह में मुंह में हेक दाही भाई सुन का मुंह में हेक दाही सब तोरा मुंह में हेक तू तोरा मुंह में हेक तू तोरा मुंह में हेक तू गए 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 यार हमरा घर वाली हमरा घर भावे वाला हाथ गाल खेतावे वाला हां खाई हो चलो खाई हो तोरा बहुत हो हमरा लाज शरम नहीं होय हमरा बहु ना चल मुखिया सरपंच के जाइ छै कहो जो जो भीड़ करबै भीड़ मार के तो हमरा बहु हमरा बहु गेल हन मुखिया सरपंच के जा दे, जा दे। जा दियो आ की कहलतै हम हम अपने छी सरपंच आ मुखिया। दियो मैया के जा, मैया फरियाल भाई। एते पर अथी कहि रहल आबो- छै आबऽ दियो छै, छै, सब। ओहि दिन से कहै छलहुँ जे नहि मुड़ी छलवा बचा के कऽ। बियाह करू हर चीज करू तऽ बियाह कऽ देलियै एते- देखियौ केहन मौगी आबि गेलै एते धूमधाम से बियाह केलहुँ छड़वा देखियौ तुरते मौगी के पक्ष लऽ कऽ उठल रहा हमरा पर मारेला हाँ एहन होय चलू मामी के माथा उड़ल जाइए कनि तेल लऽ कऽ माथा रगड़ि जकरा दै पर छियै। जकरा एते केलहुँ हन से ओकर देखियौ गूँ खा लेलक छोड़ बहिनी एकरा हम दुनू सिया हमरा भऽ के मारि देलक। जबर भऽ गेल हन जबर कथी लाज शरम होबे नहि हमरा करै मारि के पारि देलक एकरा तऽ सरपंच जी सरपंच जी के की कहै छै चलू थाना में केस थाना कर में कथी देबै करबै पहिले गांव समाज के लोक ने फैसला करतै पंचायत के लोक तो बाहर फैसला की करत के छी गेट खोलू ना के माय गेट के खोलू हाँ। नीक नहि होतै दुनू सियाबो के नीक नहि होतै बज्जर खसतै हमरा दुनू सियाबो के मिलके अहाँके मारलक भाय हन। के बाजार खसत मंगल कुंजी हो। धरत। सरपंच जी अहाँ हमरा फैसला कऽ दिया चलू हमरा घर पर दुनू सियाबो के मारलक हन के बुझलियै के मारल हमर भाई आ भौजाई दुनू आ, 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 दुनू मिलके मारलक हन कान ए हो बुझलियै मंगल तोरा दुनू भाय में तऽ बड़ा मेल मिलाप छल हन। मेल मिलाप छलै जहिया कुमार छलै तहिया जहिया से दुनू मौगी एलै तहिया से दुनू मौगी में खूब कटम कटा होइ है ओकर आ मेल मिलाप मौगी? कोन बात के आब ओकरा हम भाई कहबै उ हमर दुश्मन भऽ गेल दुश्मन आँखि आँय? फूलल बुझाइ आँखि फूलल है पूरा देह गतर गतर तोड़ि देलक ओकर हन मौगी बड़ी हमर बाउ नटीन लगतै छै। भाबो आ से भाबो के भैंसुर भऽ के मारलक हन एकरो आँय? देखै छी आँखि लग जे छै से चोट लागल छै की चाहै छ की चाहै छ चलो हमरा फैसला कऽ दिअ हमरा बंटवारा कऽ दिअ फैसला नहि करब तऽ केस कर हाँ। देबै दुनू पर नहि तऽ दुनू थाना पुलिस हम जेबै एक सौ कोर्ट चौसठ कचहरी हम के दौड़ा केस देबै। ठोकि देबै थाना पुलिस कथी ला जब हाँ। की कहै छ भिन हेबा हाँ चलू हमरा हाँ। फैसला घर चलू भिन घर हेबै। चलू हमरा साथे आउ आउ हमरा फैसला कऽ दिअ सुन न हमरा बड़ा जो झाड़ा लागल छै। झाड़ा बाद में फिर आब पहले हमर फैसला कऽ दिअ घीच के लऽ के चलू ने जल्दी। अहाँ चलू तऽ चल कनि हमर झाड़ा कनि फिर नहि झाड़ा बाद में फिर पहिले चलू अच्छा, बाद चल। में ओना फिर लेब। आबऽ दियौ गेलखिन हन मुखिया जी के बोलबै लए मुखिया जी अयथिन तऽ की कहलथिन हुनका घर में झगड़ा होइ छै अथी छै ओ नहि बुझै छै ओ तऽ समाजे के आदमी छै कोनो लंदन के आदमी छै जे एलै हन बोलबै लए एहि छोड़ा के केलहुँ हन छोड़ा तऽ साफे ओ मूवी के चक्कर में बिगड़ गेल साफे जहिया से एलै हन पता साफे नहि पलटि गेल हँ लगै छै कोन नून तेल पढ़ा के खेल सरपंच देखियौ देखी देखी देखियौ सबटा बर्तन बासन के बाहर हाँ, फेंक देलकै। देखियौ। आ मारला के देखियौ डंटा अभी तक हाथ में रखने साबुत डंटा साबुत हाथ में डंटा रखने है नहीं हो। ये डंटा से मारला कने ए ए के छला जवान के लियो ते पर एतबी टा के छलियै तऽ तोरा भाई हम मानै छलियै लेकिन कथी खिया देलका नहि खिया देलका ई है? बौ ई बौ कथी वएह खिया तऽ देलका कथी खिया देलका? अल्लो हां तोरा हाँ, मुंह हाँ, में हाँ। खेल को हमरा ए, ए, सुन, चुप चुप सरपंच बस, ए, चुप चुप ओहि लाठी से मारि कऽ चुप ए, मुँह बंद आ कर। ई जा कऽ कहै छलै मुँह में सरपंच बाबू ए। हमरा से की की कहै छलै मुँह में हाइक देबै अरे, भाई साहब, मुँह में ए, हाक चुप रहू देबै। ना। भाग के भाबा के मार चुप रहू। देतै ने मुंह में हकतै बहु एते मन बार मुंह संभाल के बाज नहीं तो बात ठीक नहीं हेतो बात आब कथी ने आब हम की नहीं की रहबै चाहै छ एकर की विचार की जे से पूछ तो सब जे आब अहाँ झगड़ा तऽ बुझै छियै ना की? से एकरा लिए हम कते की केलियै अब जे केलहक आ नहि केलहक ओ बात के बात छै बुझला जे ना हमरा पर हाथ उठेलक हन तोरा पर हाथ मंगनी उठेलका। केलिए मंगनी केलिए मंगनी केलकै नहि। कमा कमा के देलिए चिलमिल भट्टा पर खट के देलिए जे कथी में कथी कथी कहै छै टेलर पर खट के देलिए मट्टी काट बाप के खाइ छलियै कतऽ सँ? ओ बात सही छै की? देखऽ, फेर कहै छथिन ई सही छै। अलग हेता केना सही भिन्न हेता तऽ भिन्न हेतै तऽ की हमहूँ भिन्न हेबै तू भिन्न हेबा हँ हमहूँ नहि रहबै अलग रहै लए चाहै हँ छह अलगे रहै हँ लए हँ नहि नहि हेबे करो आब भिन्न भइए हँ, जेबै हम की। नहि रहबै अरे ई तऽ थाना जाइ छला हँ, केस हम तऽ बाजै जेबे छला, करबै। जिंदगी भर पहिले कहले हम कोर्ट गाँव जा से दियौ। लै छी थाना जेतै फौजदारी कोर्ट जाउ कचहरी जाउ हँ। कतौ जेतै तऽ भाय के आधा हेबे करै छै हँ आधा होइ छै लेकिन जल्दी फैसला नहि होइ छै नहि होइ छै ऐं, तहन। 10 साल 20 साल तक जे कोर्ट कचहरी करैत रहबो ओहि वकील के ओहि वकील के तखन तऽ हमरा की बिगड़ते रहे बिगड़ते रहे तऽ एकरा हमरा अच्छा। कथी बिगड़ एके पक्ष के छै कि दुनू पक्ष के हँ। नहीं नहीं दुनू पक्ष के होइ अहाँ छै। फैसला करू तो मने लगा बात के अच्छा, ठीक छै। मुठियाइयो नहि बात के फैसला करू यहाँ क्लियर करू हाँ। हटा के दियौ अथी सब देखियौ। ए, आ छोड़ा के लगा रस्सी आ छोड़ा के ओकरा लगा सब कथी आँखि देखलकै हँ रस्सी गिराओ ऐं, अहाँ सब बैसू। रस्सी अहाँ सब गिराओ बैसू ना। रस्सी गिराओ अरे पहिले बैस डोरी गिराओ ए ओनी ओनी है, नहीं नहीं तो तू हमरा कनिया दा ये अथी कला तो डोरी गिरा ले, देखियौ तऽ पहिले अरे बैसू ना कनिया झाझे झाझे मारि देबो झाझे अच्छा देखियौ मारि देतौ। पहिले सामान के बंटवारा कऽ दै छी हाँ, बुझलियै? बैठ ना गई बैठ जल्दी जल्दी करू देखियौ टाइम नहीं है ए टाइम ई नहि छै। एकटा तोरा भेल हँ बुझलहक हां आ ई एक नहि नहि, ई हमरा ई हमरा नहीं राखै छी नहि, जे भए गेलै से ई हमरा भए नहीं राखै- सरपंच बाबू सुनू ई उ हमरा नहीं राखै छिट्टा छै उ हमरा बैठ, रोजे बैठ, ओकरा बियाह के बैठ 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 हल्ला नहीं कर से से बढ़िया बहुए है है, हाँ, तो- एकरा तो- एकरा से बढ़िया बड़ी बहुत छै देखियौ ई छोट छै आ ई नमहर छै 100 रुपैआ एकरा दिहक तू ठीक है हम दऽ देबै देबहक ना? जल्दी करू। अच्छा ओकरा बाद जे छै ए ई दूटा गैलन छ ना हाँ ले एकटा गैलन तू ले, एकटा देखियौ गैलन ओकरा ढक्कन की भेल ओकरा देले ढक्कन वाला हमरा बिन ढक्कन वाला आँय? ढक्कन वाला आ, चाही आ ढक्कन लगा लिह कते अथी करै छ चलू ठीक है हे हे जा हे कर ले ढक्कन ढक्कन हाँ ओहन हमरा सबके मन नहीं यऽ हां लोटा तू ले हाँ आ गिलास जा जा सरपंच अरे, बाबू हर चीज में हमरा के घाटा दै छथिन अरे घाटा नहीं दै छी हम कहै छी ना ए 50 गो रुपैआ एकरा कथी दे। ला 100 रुपया भेल। हम लोटा हाँ। 100 रुपया भेलै राख राख कथी ला 100 रुपया ई एकेटा छै हां ई हाँ हमर एके गो छै आँय ई हमर बोले हमर हाँ, जाओ। हाँ तऽ 100 ओ रुपैआ लेलकै तऽ ई हमरा दऽ दिअ हाँ हाँ ठीक छै हाँ आब कथी रहि गेलै डगरा है दूटा दूटा डगरा छै चुल्ही है दूटा सर पर से उठा के लाओ अच्छा एकटा अहाँ राखू हां एकटा अहाँ राखू कुर्सी है तीनटा आ कुर्सी तीनटा छै हाँ एकटा कुर्सी अहाँ राखू अहाँके 300 रुपैआ एहिमे देत आओर हाँ 500 रुपया भऽ गेलै 500 रुपैआ भऽ गेल हाँ, 500। हाँ 500 रुपैआ भेलै ओकर नहीं एहि ले। गिलास में पानि पीतौ तऽ हम एहि ले। लोटा में पीबै कथी ला ओकरा आब रहि गेल चूल्हा चूल्हा उठा के हाँ। एकटा ओतऽ ओन्नी दियौ एकटा एन्नी दियौ सरपंच जी हाँ चूल्ही नहीं उठाओ किया? अहाँ बुते नहीं उठाओ किया यौ भारी छै अहाँ बुते हगा जायत हैं? हगा जाय हाँ हाँ बड भारी बाप रे छै बाप केहन जे छै से गैस आ छोड़लक सुनऽ ना एकरा उठा के एहिठाम राखि दहक आ नहि तऽ एहिठाम दूटा जल्दी करू ना सरपंच जी आ एकटा हमरा बाजार एम्हर हाट वाला जाय के तोहर राशन पूछो पानी के ओकरा से सामान पूछो सब की करत बौआ एम्हर वाला तों लऽ ना एक उठा के तरफ एगो आदमी जते गोली ओ यानी कि हमर से बड़ छै तऽ हमर से चलू उठेतै सरपंच उ जी। नहि उठेतै सुनू आँय? ओकरा बात बाटू अपन अपन उठा के अनतै तऽ हां ओते बैठ दियो अपन अपन आते तो उठा अच्छा ठीक छै ई एकर भेलै आ ई तोहर भेला तू लऽ जा हां से लैते चूल्ही किया छोड़ि देबै हम हां चूल्ही पर हम खाना बना ओकरा से कम छियै बॉडी बिल्डर नहीं नीचा नीचा सुखायल छै हां आ डोरी कतऽ छ डोरी लावा डोरी हे बच्चा कोना में टांगल पहिले ई सब बाटथिन ने ई छिप्पा सब ई बाटी सब अरे सबटा बटा गेलै छत्ता जे है हम लेबै छत्ता मच्छरदानी हमर साया लाओ साया लाओ साया के साया हमर कनिया के या ई बाटी जे छै से हमरा दूध अच्छा जे भेलै से भेलै थारियो ले लेलकै बाटियो ले लेलकै अपने लै दही डोरी लावा डोरी लावा कारण ए, डोरी कारण भर के तोरे संतोष ने हतो संतोष तऽ छै ने जे छै जिंदगी में संतोष हतो तोरे नहि हेतौ देख तोरे तऽ भगबे नहि भग दूर भग चुप रहबा कि नहि देख लेबो देखबो जे की करै छ ऐ और मर घुसा देखबो मर की घुसा करै छ जमीन बात कथी एता से बीचे बीचे रस्सी भिड़ा बहुत से कतऽ सँ एता बीच देवाल पर बीच देवाल पर बीच से एता से रस्सी बाटा भिड़ा भिड़ा बा यहाँ तो रख रस्सी हां ओते रख ईटा दह एक तो सरपंच जी एकेटा दक्षी छै तकर दाम लगाबू ने तऽ दक्षी दियौ ई हमरा नहिरा से अनलो हन ई हम कतौ किया से लाबलियै देबै? नहिरा से लाबलियै? नहिरा से ससुरा से ई हमरा छौड़ा रहै पेट में तऽ हमर माय सधेर कऽ कहिये खीर बना कऽ देलक। चटाई में देलको जब बात हे ई अच्छा जे बांस भ गेलो गे सुनू तोरो तो हमरे बाबा सुनो आइ बहुत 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 करै छ मौगी नहि तऽ बोले मौगी नहि तऽ बाप भऽ गेलै मौगी के मौगी के बेटी खोल दियौ, नटुआ नहीं तऽ नटुआ नहीं नटुआ नहीं तऽ नचबे ना कनिया के हम नचबे ना चूड़ी पहला चूड़ी अच्छा, ठीक। साड़ी पहला साड़ी सादा पेन के अपन दै छै भरि दिन ए बौआ ए सुभाष मार ए। मार देखियौ बॉडी केहन छै देखियौ मार केहन बॉडी छौ देखी ने पूजा पूजा हमरे का मेला पर बॉडी छौ जे पसल को हन बैठ क सुनू ने बाउ छै धकरिया से छै गे आ देखी ने से छै ढकरा जे हमरे हे भगवान हे चुप रह चुप हमरा हे किया हे मारै चुप रह ए मौगी का ए मौगी का जे बुझा अरे, मैं ओ बेटा चुप के रह। छह महीना बियाह के नहीं भेला देखो पटर पटर लोल के जे करै छै मेरा बेटा के जोड़ी छियै देखी गे ने गे केना लगै छै भोजाइ दियौ सुना सुन हाय आब तू घोग कहियो नहीं तानी हाय नहीं तो ताने चल ताने ना चल है चल नहीं बुझा भावो भाई सुन हमरा से खोखी का काम दियौ छै और बुझा खास खोखी नहीं दियौ। करतै देखै छी हमर कन्या के बिहौती कराया साड़ी पहनने छै रे सरपंच बाबू लेकिन आब सागा भाती हमरा जीवन में नहीं एकरा से चल हे चल चल हे सागा भाती कर। चल हां बिहौती देखियौ, साड़ी पहन के हम बैठ देखा दे गेलहुँ। बुढ़ारी में घी ढारी आब ए जमीन सच सच फेर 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 मुँह खोलैया देख लियौ फेर मुँह खोलैया ई बाँटि देलियौ सबटा आब जमीन के रहलू ना हाँ। हाँ तऽ काल्हि खन अमीन के बजा ले हम अपना सामने में सबटा जमीन बाँटू भऽ गेलौ ना हाँ हम भऽ क्या गेल बजा ले के बजे अहीं बजाओ हम बजबियै हाँ। पाइ दुनू आदमी के लग हां से दबै पा देबै आधा पाइ सएह छै ना देबै हाँ अच्छा हम अपना हाँ तू बजेबी तऽ ई कहत एकर अमीन छै हाँ। नहि हम बजेबै हाँ। हम सरकारिये अमीन के बजा लेबै हां जिनका बजा दो। हम बजा लेबै लेकिन हाँ। थोड़ा भी एक कौड़ी एने से ओने नहीं जाएगा चाहे पूरा राइट जैसे से हाँ करी यही पकड़ो चल ठीक है हाँ, जाओ पकड़। जाओ आब चेता दियो अगर झगड़ा लड़ाई करते मारते तो हम सीधे थाना जेबे थाना जेते तो हमें चल जेबै कोर्ट थाना में ठीक तोरे नाना रहै छौ तने हेतै के तू गप मारै छ ठीक छै ठीक छै चल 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 हंडी पकड़ आ एहन झगड़ा